नमस्कार, मिथिला चैप्टर देख रहल छी अपने। स्पेशल रिपोर्ट के संग हम छी अक्षय। भारतक संविधान में ओतबे अधिकार 1950 में छल जतबे आइ अछि, अपितु ई कही जे अनेक संशोधनक पश्चात आइ किछु बेसिए अधिकार अछि। किंतु टी एन शेषन एकहिटा भेला। हुनकासँ पहिने कतेक लोक जनैत रहथि चुनाव आयोगक मादे। कर्तव्य बोध आ इच्छा शक्तिक संग जखन अधिकारक सदुपयोग कयल जाइ छै तखन सोझा अबैत अछि टी एन शेषन आ कि के पाठक सन अधिकारीक नाम। मनु महाराज आ कि शिवदीप लांडे सन पुलिस अधिकारी सेहो संविधान प्रदत्त अधिकारसँ बाहर नहि अयला, किंतु अपन छाप छोड़बामे सफल रहला। बिहारक शिक्षा व्यवस्था शुरुएसँ बेपटरी रहल अछि। अब बात छोड़ि दी तऽ शासन प्रशासन विगत 50 वर्षसँ शिक्षा क्षेत्रमे फेल होइत रहल अछि। नीतीश कुमारक सरकारसँ अपेक्षा छल, मुदा ओहो दिवा स्वप्न प्रमाणित भेल। मुदा एम्हर शिक्षा विभागमे एकटा अधिकारीक आगमनसँ दृश्य बदलैत नजरि आबि रहल अछि। ओ अधिकारी छथि वरिष्ठ आईएएस केशव कुमार पाठक, अर्थात के पाठक। उत्तर प्रदेशसँ संबंध रखनिहार ई अधिकारी इकोनॉमिक्ससँ स्नातक आ एम फिल केने छथि। 1990 बैचक के पाठक वर्तमानमे बिहारक शिक्षा विभागमे अपर मुख्य सचिव छथि। ओ शुरुएसँ अपन फरमान लेल चर्चामे रहैत आयल छथि। मंत्री लोकनि सेहो हिनकासँ तमसायले सन रहैत छथि। लालू सरकारमे सेहो हिनक तेवरमे कोनो कमी नहि आयल छल। एक बेर तऽ डिप्टी सीएम सुशील कुमार मोदी के मानहानिक नोटिस तक दऽ चुकल छथि। पहिल बेर 1996 में तखन ई सुर्खी में अयला जखन ई एमपी फंड से बनल अस्पतालक उद्घाटन एकटा सफाई कर्मी से करवा देलनि। तकर बाद से हिनक कोनोटा निर्णय एहन नहि भेल जाहि पर कोनो विवाद नहि भेल हो। मुदा ई कहियो डरेला नहि। 2010 से 2015 धरि केंद्रीय प्रतिनियुक्ति पर रहथि। विगत 8 साल से पुनः बिहारक अनेक विभागक अधिकारी के रूप में चर्चित होइत रहल छथि। हाउसिंग फेडरेशनक एमडी रहैत ओतऽ ड्रेस कोड लागू करबेलनि आ अनेक प्रकारक वित्तीय अराजकता के दूर कयलनि। बिहार में शराबबंदी के पूर्णतः लागू करबा में हिनक महत्वपूर्ण भूमिका रहल। मुख्यमंत्री नीतीश कुमार द्वारा शराबबंदी कानून लागू करबाक दायित्व हिनके देल गेल छल। एहि क्रम में पूर्व मुख्यमंत्री लालू प्रसादक अनेक निकटवर्ती सबके हिनक कोप भाजन बनऽ पड़ल छल। बाद में हिनक ट्रांसफर कऽ देल गेल। एक बेर तऽ ओ एकटा ठेकेदार पर रिवॉल्वर तानि देने छलाह। वर्तमान में शिक्षा विभाग में हड़कंप मचौने छथि। शिक्षक लोकनिक टाइमिंग चेकिंग से लऽ कऽ कोचिंग करबाक टाइमिंग तक पर हुनक आदेश आबि चुकल अछि। यूनिवर्सिटी सभक कार्यप्रणाली पर सेहो हुनक नजरि छनि। शिक्षा सत्र सबके नियमित करब हिनक प्राथमिकता छनि। एहि क्रम में अनेक अधिकारी आ शिक्षक लोकनि दहशत में छथि। बिहारक लोक सब में दुगोला भऽ गेल अछि। किछु लोक के पाठक से खुश छथि तऽ किछु लोक नाखुश। ध्यान देबाक बात ई अछि जे नाखुश होयवला में बेसी गोटे शिक्षक आ अधिकारी छथि, जखन कि आम जनता खुश छथि। वर्तमान शिक्षा मंत्री सेहो के पाठक से नाराज छथि। दुनू गोटे आपस में भिड़ गेल छथि। मुख्यमंत्री सेहो बीच बचाव में पड़ल छलाह। वर्तमान स्थिति के देखैत ई कहल जा सकैत अछि जे शिक्षा मंत्री आ के पाठक में एक गोटे के विभाग छोड़ऽ पड़तनि, अर्थात मुख्यमंत्री लेल दुनू के सम्हारब कठिन छै, कारण के पाठक बैकफुट पर आबि कहियो प्रशासन नहि चलेला। एम्हर गारि पढ़बाक हुनक एकटा वीडियो सेहो वायरल भऽ रहल अछि। यद्यपि हुनका शालीन रहबाक चाही छल से बात सब कहि रहल अछि, मुदा कड़क मिजाज एहि अधिकारी के काज करबाक ढंग अलग छै। ई सदैव अपन धुन में रहै छथि। शिक्षा विभाग के पटरी पर अनबाक लेल जी जान में जुटल एहि अधिकारीक काज प्रशंसा अन्य राज्यक लोक सब सेहो कऽ रहल छथि। कहबाक तात्पर्य ई जे कानूनक दायरा में रहि कऽ अपन कर्तव्य बोध आ इच्छा शक्ति सँ प्रशासनिक सुधार कयल जा सकैत अछि। तकर टटका उदाहरण छथि के पाठक। हिनका सँ अन्य अधिकारी लोकनि के सेहो प्रेरणा लेबाक चाही। अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर। के पाठक के कार्यप्रणाली आ के पाठक के संबंध में अपने लोकनि की सोचै छी से नीचा कमेंट बॉक्स में लिख सकै छी। कैमरा के पाछा से सहयोग कऽ रहल छथि विशाल, हम छी अक्षय। एहिना देखैत रही मिथिला चैप्टर। नमस्कार।